छठी मैया हे हमारो के सुनू ने पुकार छठी मैया हे हमारो के सुनू ने पुकार अरे केरा के हम घर चढ़ेबै बोझक बोझ कुसियार केरा के हम घर चढ़ेबै बोझक बोझ कुसियार चारू काता दीप जलेबै चारू काता दीप जलेबै करबै जय जयकार छठ मैया हे हमारो के सुनू ने पुकार छठ मैया हे हमारो के सुनू ने पुकार यौ की कहलऽ कहू ना दुर्गा पूजा में जे हमरा 100 रुपया देने रहियै हाँ वएह पैसा जे हम बचा के रखने छलियै हाँ। सएह से छिट्टा कीन के लऽ लिह छठी मैया खातिर इएह में न देबै सब सामान सब बुझा फूल प्रसाद सब इएह में धऽ कऽ लऽ कऽ जेबै ने आइए आय अहाँके तऽ हम दुर्गा पूजामे मेला देखै लए देने छलहुँ दुर्गा पूजा बितलै दिवाली बितलै आ एकोटा रुपैआ अहाँ ओहिमे से खर्चा नहि केने छलहुँ उहुँ, जहिना देलियै ओहिना जे हम खूँटमे बान्हि कऽ रखलियै से रखले छलै हमरा कथीमे खर्च होतै कोनो हम धिया पुता छी कि फोफी कचरी आओर खाइत रहब या पान गुटका खायब जहिना जे पाइ दै छी ओहिना रखले रहि जाइ छै ने बुझियौ अहाँ जोगा के 100 रुपया रखने छलियै तऽ हवे छिट्टा लेलियै आ हमरो पास किछु पैसा छल तऽ कुसियार लऽ लेलियै आब तऽ पैसो नहि छै कन लेकिन आइ नहा खाय है कन आइ नहा खेबै सहीमे हर एकटा बात नहा तऽ आउ खेबै जाके। लेकिन खाली छिट्टा लेलासँ कुसियार लेलासँ भऽ जेतै छठि पाबनि आँय आ मूँग के कोसिया कुरबार से लैके छै कोन्हिया सब से लैके छै आ केरा लैके है से केला के घर लैके छै आँय आ से सेब कहाँ से संतरा लेबै सब से लैके है पान एहि सब प्रसाद तऽ के हेबे बहुतेक नहि। सारा सामान छै लेकिन अपना पास तऽ पैसा नहि छै तऽ कतऽसँ लेबै चिंता किया करै छी चलू ना झुनालाल बौआ है ना ओकरा कहबै अपना बेटा के कहब आँय, बौआ के? दोसर तेसर के किया कहबै हाँ देत बेटा देतै किया नहि आइए अपना दुनू गोटा छठि पाबनि करै छियै केकरा लए करै छियै करे तऽ उएह छियै बेटे पुतोह लए ने वएह बेटा पुतोह ला हर ओनाहितो पता यऽ आइ जे नहा खेबै तऽ आइ मूँगके दालि हमरा खाय पड़तै बुझलियै तऽ घरमे मूँगोके दालि नहि छै मूँगके दालि नहि छै नहि कहाँसँ हेतै बुझियौ ये नहि मूँगके दालि छै सजमनि आइके सजमनिओ आनै हँ पड़तै पबनौती सब सजमनि के तरकारी आ मूँगके दालि सब खाइत रहै अरबे अरबाइन खाइ है नहि अच्छा अच्छा अहाँ चिन्ता नहि करू आइ जे छै बौआके कहबै सबटा बात बुझलियै आ पैसा देतै ने हाँ। तऽ उएह लऽ कऽ किराना दोकानसँ मूँगके दालि लऽ अयबै हाँ आ चौक पर अथी सजमनि बिकाइत हेतै ओतऽसँ हम सजमनि लऽ आयब किया अच्छा तऽ आइ नहा नहा खाइ है ने तऽ आइ तऽ सजमनि अनेरो बिकाइत हेतै सौंसे हाँ आइ नहा खेबै अरबे अरबाइन खा कऽ आ काल्हिसँ खरना है काल्हिसँ जे सहबै तऽ एके बेर पारन के नून तेल खेबै हमरो सहय पड़त ने हमहूँ उएह ठारी तऽ। दै छी ने अहेँ अहाँ साथे ठारी दै छी आओर हम अरघ दै छी हाथ उठाबै छी दुनू प्राणी तऽ सहले रहै छी ताहि दुआरे बेटा पुतोहसँ पैसा लऽ कऽ आ सभटा सामान लाबि लेब कियाकि काल्हिसँ तऽ सहले रहबै कोनो काम धन्धा कयल होत नहि हम काल्हि बौआ तऽ परसू। ओते बुझै नहि है ने से कोनो सामान लाबि कऽ देत आँय उएह ने चलू अपना सब कहबै बौआके चलू ठीक छै आ कहाँ गए जी भैया क्या घरे में घुसी आल रहिएगा घर में नहीं घुसे जा रहे हैं चौक पर चाय पान खाएंगे बोले कि से हमको अंडा खाने का मन कर रहा है चौक पर से अंडा लेकर आइए कैसे पावन के दिन में अंडा खाइएगा से कहिए देखिए ना हम दुर्गा पूजा मनाते हैं ना हम दिवाली मनाते हैं ना छठ पूजा मनाते हैं हमको कोनो चीज से लेना देना नहीं है हमको अंडा खाने का मन कर रहा है तो लेकर आइए तो लेकर आइए ठीक है ठीक है चमसाइए नहीं हम अंडा आन देते हैं हाँ हाँ अंडा खाएंगे तो मजा आ जाएगा ठीक है हम जा रहे हैं राम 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 सीताराम सीताराम देख तऽ केना अंडा लाबऽ के बात करे है केहन छै रे छौरा तो आय पाबनि तिहार के घर में अंडा तंडा बनेतै केतै या अब हो- केतै या ओहो देखियौ ए बुढ़िया क्या प्रवचन दे रही गाम में। छठ पूजा करिएगा आप और हम क्यों अपना पेट मारे? हम तो अंडा मुर्गा मीट सब खाएंगे। कनिया, खाए के होता बाद में खाए। ई छठ सन के महान पर्व में अहाँ अंडा मीट मछली खेबै, ई पाबनि में निष्ठा होई कि नहीं? आओ आय। नियम निष्ठा से करे देते तब ना। हाय, एहन कोनो आदमी भेलै? अब बुझियो तऽ घर में अंडा बना के खेतै, ओहो तऽ खेतौ भरना पाबनि सन के दिन में। कनिया, एना नहीं करू, नहीं ई सब चीज खाओ। आइ हम नहा खेब, बुझलियै? ए बुढ़ा, जब हम बोल दिए कि अंडा मुर्गा हम खाएंगे तो खाएंगे, क्योंकि हम नैहर में सब चीज खाते थे और मैं यहाँ पर आके नहीं खाऊं? हाँ, नहीं खाऊंगी तो मैं दुबली हो जाऊंगी। आप लोग जैसे थोड़ी हूँ, एक का पैर टूटा हुआ है, लंगड़ा है और बुढ़िया लंगड़ी। हाँ, नहीं खाएंगे पिएंगे तो हम भी आप लोगों जैसे हो जाएंगे। हमें आप लोगों जैसे नहीं होना है। हमको तो खाना है तो खाना है। ए, क्या कर रहे हैं आप? जाइए, अंडा लेकर आइए। ठीक है, आम देते हैं। हाँ। चिल्ला रहे से। देखलियै कौन में की केहन छ तू? जे जे बहु कहे उससे से तू करे छ। की कहियो में आबे के नहीं करियो बात में, हमरा खाइयो ला नहीं देत। रे कथी? खाइयो ला नहीं देते, खाली बहू के बात मानना। बहुए जे जे पटिया पढ़े तो से सीखना तू। तो मानो पड़ते नहीं कि नहीं मानिए? आइ रोज छठि एहन भरना पाबनि दिन में तोर बहु अंडा खेतौ, नीक लगतै? से तऽ खराब लगतै, तबो कहै छै हम खेबे करब, हम नहि मानै छियै छठि के। देख छौरा, अंडा उंडा नहीं लावा पड़ते। ये छोड़ू ई सब बुझली बात। ना? छोड़ू, जे पाबनि तिहार के जे सामान आनबै ताहि के बात करू। हाँ, अंडा उंडा नहीं लावा पड़ते और किछु पैसा दे हमरा ताकि हम छठि पाबनि के सामान सब लऽ के आउ। हमरा लग पैसा कौड़ी नहि छौ, एको रुपया नहि। पैसा नहीं छौ तोरा लग? कतऽ रखै छी पैसा कौड़ी? सब चीज दऽ दै छियै। सुनलियै? आ मंगबै तऽ हमरा देतै उ? जे बाप माय जन्म देलको तोरा, उ बाप माय कोई नहि। आँय? अब बहु आइ काल्हि में एलो, बहु सब किछु भऽ गेलो रौ। अखुनका युग में बौए के बात मानै छै, माय बाप के मानबे नहि करै छै। तो जब बहुए के बात माने के तो जहर के पुरियाला दुनू में हमरा दुनू प्राणी के खिया के मार देना। ई की बाजै छी माय? मारि दी किया? हम मारि दियौ? ते तऽ कहै छी कि बहुए लऽ के रह। अरे वही नहा खा के अब हम दुनू प्राणी। आँय? मूंग के दालि नहीं एखन घर में, हम मूंग आनब दोकान से। सजमनि नहीं है, सजमनि आनब। आँय? आ ताहि खातिर पैसा मांगे छौ तऽ तू कहै छी हमरा नहीं है। तऽ माय अरे छठि के जे छठि के केरा नहीं आयल, नारियल नहीं आयल, सेब संतरा नहीं आयल, आँय? ई सब नहीं आयल हमरा। पान प्रसाद बनेबै, मैदा करब? तेल सब नहीं आयल। हमरा आब तऽ नहि तू माय, तू एते दिन कमेली तऽ हमरा देली तू? रे रे, पाइल पोस के तब जुआन कर दिलियो, शादी ब्याह कर दिलियो, घर बसा दिलियो, कोनो कम छै? ई दादा पुरखा के जमीन पर बैस रहल छै, ई कोनो कम छै? आ ककरा ला करै छी छठि पाबनि? हम दुनू प्राणी केकरा ला करै छी? तोरे आर ला ने रौ, आँय? से तऽ बुझै छी माय, करै छी तऽ हमरे सब ले। तब किया नहीं पैसा दै छै? दे न पैसा छठि मैया के तखन सामान। हमरा नहि यऽ पैसा कौड़ी, दऽ देबौ तो पैसा देबै के मारि कऽ लेब, हमरा भऽ जायत, घरसँ निकालि देत। हम जाइ छी। रे बेटा रे, रे तोरे दुनू प्राणी छठि पाबनि करै छौ, हम दुनू प्राणी हे सहै छियै। भगवान, केना समझैयै, केना समझैयै अपना बेटा के? हमर बेटा तऽ हमर बाते नहि मोजर करै, मोजरे नहि करै। हम जाइ छी माय। 2000 दऽ दे बेटा, 2000 रुपया दऽ दे। हमरा लग अखन नहि छौ, एको रुपया नहि छौ। हम जाइ छियौ माय। रे बेटा झुनालाल, देखलियै? केना हेतै छठि पाबनि से नहि छै। कोई बात नहीं, बौआ नहीं देलकै ना, हम कनिया के कहै छियै, कनिया बात बुझतै यौ, बात बुझतै कनिया। की बात बुझत? कनिया। जब बेटे ने बुझलक तऽ ओ की बुझत? ये कनिया। क्या बात है? कनिया कनिया करते हैं, मुझे पता है। जब जरूरी होता है तभी कनिया को याद करते हैं, वरना तो कनिया चूल्ही के भार में जाए, कनिया से कोई लेना देना नहीं है। कनिया, केहन बात अहाँ करै छियै? केहन बात करै छी? आँय, पाबनि तिहार के दिन छै, किया काहे खटखट करै छी घर में? किया काहे खिटखिट? देखिए माता जी, हम आपसे काहे खिटखिट नहीं करते हैं। आप बूढ़ा बूढ़ी आते हो, हल्ला गुल्ला करके चले जाते हो। आप लोगों को बार बार समझाती हूँ कि हम खाएंगे तो खाएंगे, खाने पीने के लिए आप लोग रोक मत, रोकिए मत हमको। है खाना पीना, खाना पीना जे अहाँ तक जे केने छी, हैं? अनेको प्रकार के चीज छै, हैं? और चीज नहि तऽ अहाँके खाओ या अंडा में की धेने छियै से अहाँ अंडा खाइ लए? बाबूजी, हम ये कनिया, सब दिन तक खैबे करे छै, कम से कम पाबनि तिहार के दिन में तो नहीं ने खाओ। देखिए मम्मी जी, करे दू हमरा सब पाबनि दिन मैं तिहार। खाने पीने वाली हूँ और सब दिन खाऊंगी पीऊंगी, इसलिए आप लोगों को आपत्ति हो रहा है तो आप लोग चल जाइए सिमरिया घाट में और वहीं पर रहिएगा और वहीं पर सब और घर में तो आप लोगों को ई ऐसे सब ही बात मिलेगा। छोड़ू आ कहलहुँ हम दुनू प्राणी पाबनि करै छी पाबनि के एकोटा सामान नहि आयल तो मैं क्या करूं कहलहुँ आइ नहा खा खेबै हाँ मूंग नहि आयल मूंग खरीद के आनय पड़त तो जाइए सजमनि नहि आयल किसी सजमनि से खरीद भीख के आनय मांग लीजिएगा रोड पर और सजमन और मूंग का दाल सब चीज आ जाएगा ये कनिया 2000 रुपया लाओ ना ताकि पाबनि तिहार के सब सामान खरीद के लाओ हम। छूटी कौड़ी नहीं दूंगी और 2000 की बात कर रहे हैं दोनों बूढ़ा बूढ़ी को समझा देती हूँ मेरे से पैसा उसा मत मांगनी समझे ना निकल जाइए घर से आते हैं बात करने के लिए हमसे पैसा दे पैसा लेंगे पैसा जरूरी पर पैसा आते हैं लेने। केना के होतै छठि पाबनि कोना करबै छठि पाबनि यौ छोड़ू कहाँ से सब सामान सब खरीद कर लेबै हम कहाँ से केकरा से लिए पैसा अरे घबराइ कथी लए छी अरे बेटा पुतहु नहि देलकै तऽ की भऽ गेलै दुनिया बड़का टा है कतौ भीख दुख मांगि के पाबनि तऽ करनाइ छै आ, सही बात कहै छियै सही कहै छियै हाँ सर अभी तो छठ है ना सर अभी कैसे आ पाएंगे सर हाँ हाँ छठ के बाद सर जी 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 हाँ सर ठीक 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 है सर ओके बाय ठीक ठीक बौआके कहै छी हाँ माता बौआ जी कहलहुँ छठी माई के नाम पर भीख दऽ दिअ दऽ दिअ बौआ भीख दऽ दिअ देखी जय छठ मैया जय जय छठी मैया जय जय छठी मैया करथिन बौआ अहाँके रोजी रोटी एनाहिते लागल रह लागल रह ए छठी मैया हे छठी मैया एहि बच्चाके दिन दुगुना राति चौगुना केने रही एकरा रोजी रोटी लगेने रही जय छठी मैया जय छठी मैया तीन दिन देखो के मिले आयो छठी मैया के पावन करत बेटा पुतो पैसा नहीं दिला भीख मांग के करे काकी ई की कनिया छठ पावन के दिन में ई भीख मांगे छथिन ओ कनिया भीख न मांगू तो की करू की करू एहन छठ पावन में बेटा पुतोह सब पैसा जे मंगल कि दिया छठी माँ के पावन तिहार के प्रसाद सब कीन कर लाभ नहीं देला एको रुपया नहीं देला से किया एना करैया हाथ में नहीं घर में अंडा सब बना के खाई छी कहियो छी छी तऽ छी पाबनि के दिन में भी छठ पर्व एते महान छै आ उ छठ पर्व के तऽ एते नियम निष्ठा से करै छै आदमी आ से केहन ई अंडा आनि के खाइ छै केहन आदमी दुनू छै पढ़ली अपने की साड़ी कहै छी कनिया एको रत्ती दिमाग नहि है हमरा पुतहु के चाची कहै छै कि पाँचो अंगुरी एक जैसा नहि होइ छै बुझलियै कहाँ अहाँ सब और वो संस्कार अहाँके पुतोहमे नहि यऽ की कहू कनिया की कहू वएह छठि पर्व कहै छै जे जे करै छै वएह जानै छै कि छठि पर्वके महत्व की होइ छै आ जे नहि करै छै ओ की जाने गेलै कि ई पर्व की होइ छै वएह सब पैसा जे बेटा पुतोह नहि देलक तऽ कहली छठी माई के पावन हम कोना छोड़ि देब भीखे दुख मांगि कऽ होतै लेकिन छठी मैया के पावन हम सब नहि छोड़बै दुनू प्राणी जब तक सहै छी शरीर में प्राण रहते तब तक छठी माई के व्रत करैत रहबै एतबे नहि आइ देखियौ आइ नहा खेतै आ नहा खायमे तऽ अहाँ जानबे करै छियै पबनौती वाली सब की खाइए सजमनि के तरकारी खाइए मूंग के दालि दालि खाइए से तऽ हम जानै छियनि चचा आ से देखियौ आइ हम पुतहु से पैसा मांगलहुँ कहलहुँ कि सजमनि के आनबै खरीद के से दिअ पाइ मूंग के दालि आनबै किराना दोकान से दिअ पाइ आ से नहि देलक कहै छै जेकर कोइ नहि होइ छै ओकर छठी मैया होइ छै आओर छठी मैयाके महिमा अपार छै अहाँ चिन्ता नहि करू आओर ई सजमनि लिअ आओर एहिमे जे छै सामान सब पाबनिके ही मूँगके दालि छै आओर जते पाबनिके सामान सब जे छै ई हम लऽ जाइ छली लेकिन ई सब जे छै अहाँ लिअ आओर छठ मायके पर्व जे छै धूमधामसँ मनाउ कनिया अहाँ नहि करबै अहाँ हम करबै काका ई केहन बात कहै छथिन अपना राखि लिअ कनिया अपना कनिया। सामान राखि लिअ कुछ कोइ बात नहि एहिमे से थोड़े थोड़े अहाँ लऽ लिअ हमरा जे छै ने आओर हम अपन दुल्हाके कहि कऽ आ मंगवा लेबै लेकिन ई जे छै कदुआ लऽ जाउ अहाँ जे छै आइ नहा खायके दिनमे ई कदुआ बना लेब हम दोसर फेर मंगवा लेबै अहाँ एहिमे से सामान सब जे छै थोड़े लऽ लिअ जय हो छठी मैया जय हो छठी मैया। कनिया आ अहाँके देखियौ कते नीक विचार यऽ बोली यऽ। कक्का आ हमरा पुतोह से की भऽ गेलै हमरा पुतोह के एते समझेला के बादो भी हमर सबके बात ही नहि भोजन करै छै कहै छै जे छी से हमही छी कनि जाके कनिया अहाँ समझा दैतियै हाँ कनिया तऽ कनि हमरा भलो होइतै अहाँके अच्छा कक्का कहै छै पांच उंगरी एक जैसा नहीं होइ छै अहाँ चिंता नहीं करू कहै छै जकरा जेहन दिमाग रहै छै ओहने दिमाग कनिया से चलै लेकिन छै कनि समझाबी ना हमरा हाँ पुतोह के चलू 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 हम चलै छी साथे चलू कनि समझा बुझा दी हाँ हाँ चलू कनि जे कि अहाँ सबके सन के सोच विचार ओकरो रहे बोले ए जी हाँ। बढ़िया से प्याज कतर लेते हैं अब बढ़िया से आमलेट बना के अब दोनों प्राणी बढ़िया से खाएंगे बनाइए ना बढ़िया से कतई के अब बोले कि हाँ। 5 गो अंडा के आमलेट बनाएंगे हाँ। और 10 गो अंडा के उबाल के अब बढ़िया से उसको अंडा को फ्राई करके और तब अंडा को झोरा के और तब बढ़िया से खाएंगे अब बारीक वाला जो चावल होता है पतला हाँ, हाँ, वो पतला। चावल ले आइए या ठीक है हम वो हाँ वही चावल बना के खाएंगे दोनों प्राणी मौज से ये कनिया है, दूर जा केहन छी राम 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 ई पाबनि के दिन में छठ पर्व के दिन छै आ आइ नहा खेतै आ अहाँ ई लहसुन प्याज के की कऽ रहलियै हन हैं बाप रे बा ई लहसुन प्याज खेतै आदमी अहाँ के दिमाग नहीं है खाली शरीर देखाबै छी अच्छा तो ये बुढ़ा बुढ़ी आपको पंचायती के लिए अंगना में लेकर आए हैं पंचायती के के लिए लेके आए हैं अच्छा पुतोह से नहीं लड़ मिलने में सखी तो गांव घर के पंचायतन को उठा के ले आई है कि हमरे पुतोह से पट्टा नहीं तो लड़ेगा है अहाँ केहन छी चश्मा बुढ़ा लगा के लागै बुढ़ी छी कि इतना अनहर तेज। पारा जकाँ नजर आ रहल हन की करू कनिया के बात जे में कहै से से करै छी की करिए मजबूरी में करऽ पड़ैया मजबूरी में करऽ नहीं तो पड़ै के घर से हमरे कतऽ निकलि जाइले यो ई पाबनि एहन छै छठ पाबनि जे अहाँ नहि कुछ तऽ नहि किछु माय बाप के सेवा करबै आ दुनू पाबनि करै छथिन अहाँके घरमे दुनू पबनैतन छथिन आ से अहाँ सबके दुनू के दिमाग नहि है यो हिनकर सेवा करबै हिनका सहयोग करबै अहाँ सबके पुण्य है आ से अहाँ सब ई की कऽ रहलियै करैए नहि दै छै सेवा कहै छै करबै सेवा तऽ अहाँके लग हम जाइए नहि ए, सुनलियै कनिया ज्यादा मत बोला कीजिए समझे ना और मम्मी के सामने में और पापा के सामने में मगरमच्छ वाला आंसू मत बहाइए आइ देखियौ कनिया अछैत बेटा पुतोह के रहैत आ अहाँ हमरा सजमनि कहू तऽ? देलहुँ पाबनि करै लए। अहाँ दुनू के रहते हुए कोन सुख छै हिनका सबके जाय पाबनि के दिन में दुनू बेचारी दुनू आंचर पसारि के भीख मांगे छलखिन हन आ कनै छलखिन हन पाबनि के दिन में ये बुढ़ा बुढ़ी ना इसी लायक है समझे ना खबरदार बुढ़ा बुढ़ी इसी लायक है और अहाँ के तो शर्म होय के चाहिए यो जन्म देनी है दुनू माँ बाप शर्म होय के चाहिए करिए? घरवाली के पल्लू के पीछे लटक रहली है पीछे पीछे हमरा लागऽ पड़ै छै ओहि नहि पाबनि तऽ के दिन खूब मे। सतबै छै खाइयो सब ला देतै यार कहियो बात नहि मानै छै तऽ। खाइयो सगला नहीं दै छै तऽ हम माय बाप के भूल जेबै अपना ज्ञान नहीं है देख लियो आइ जे छै इन दुनू करै छलखिन हन आ अहाँ के अछैत ई भीख मांगे छथिन आ तहन हम जे छै इनका कदुआ सब देलियै हन जे ई जे छै आइ नहा खेथिन कम कम से कम कनियो तऽ विचार करू यो पर्व एहन छै जे ई पर्व जे छै बहुत ही महान छै अहाँ दुनू के सेवा करबै ओहू में पुण्य मिलत आ यहाँ से भी लहसुन प्याज राम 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 कहियो नहीं चूल्हा नीप पर गेल आ छलै ओ केला देखियौ। पाबनि के समय कहू तऽ पाबनि के पान प्रसाद बनाबऽ से देखै छी अही लग में लहसुन प्याज कटै केहन खोटै बेशरम छी अहाँ ये कनिया देखियौ ना। देखियौ तऽ ई पाबनि के नीप पोति के गेल छलै जे ई चूल्हा पर खाना बनेथिन आ से अहाँ लहसुन प्याज धऽ के आप पवित्र कऽ देलियै छी शरम होय के चाही कम कुछ तऽ कनिया ज्ञान केकरा या समझाबै अरे छठी माई से प्रार्थना करू कि अखनो जे केली हन वो पाप के लिए अगर पाप कटिस करे के है तऽ इनका सबके चरण जे छै धो आ इनका सबके सेवा करू जे पुण्य मिलत आ ई की कऽ रहली हन केकरा समझाबै कही छै ने केकरा कही ने मेरा से गलती मान ले ने एना नहि होइया ना तहन अहाँ सब की करू जमीन जते या बेच दिअ आ एकरा दुनू के भगाओ आ तहन अपना सब तहन देखियो दुनू केना पीछे पीछे आयत सही कहै छी कनिया अब यहाँ करऽ पड़तै बड़ यहाँ करू। बर्दाश्त के लिए दुनू के बात दाय के दाय अगर ओकरा सबके नहीं मनेबै तऽ ई जमीन जथा बेच देतै तऽ हमसब रोड पर आबि जाए मम्मी जी आइए थे आइए हम सबटा जमीन जथा के हाँ। बेच बाबूजी बोले कि से हमसे जो गलती हो गया है हमको माफ कर दीजिए ना प्लीज फट माता जी चुप रहो अहाँ के माफी मांगब आँय? के माफी मांगब हमरा से कना कना भरली हन भरला पावन में कहू तऽ। भीख मंगा देली कोन फायदा एहन बेटे पुतोह के रखला से एहन कहै छै गिरगिट के तरह चाल बदल रहलै। अखन जे कहलियै जमीन बेच दिअ तऽ देख लियौ केना चाल बदलि लेलकै। कहि रहली हन नहीं औरत आंटी जी छी। अहाँके बोली सुनि के ना हमरा एहसास भऽ गेलै कि सास ससुर के दुख देवे से बहुत बड़का पाप होइए। ताहि दुआरे मम्मी हम अहाँके कहै छी ना आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब। रे मनसा कोर फुट्टा फेंक ना अंडा के फेंक दै छियै। हाँ, शरम ई मानै निपल छै। छै, चप्पल खोल के ठीक छै, हटाओ फेंक दै छी। और प्रणाम करू छठ मैया के और सब गोरा धूमधाम से हिल मिल के छठ मनाओ। और अब माता नहीं पिता नहीं के खेबै। सेवा करू। बुझलियै हम अंडा फेंक देलियै ना, आब हमरा अपना गलती के एहसास भऽ गेलै है, ताहि दुआरे कहै छी माफ कऽ दू ना। अच्छा हाँ हाँ माफ केलो। बाबूजी माफ कऽ देथिन हमरा, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल। अरे की करै छी मांगू तऽ माफी मांगू ना। बाबू जे गलती भेलै से माफ कऽ देबै। दर्शक बंधु देख लेलिए अपने सब आँय? और ओनाहितो भी छठि पाबनि बहुत ही महान पर्व छै, बहुत ही नेम निष्ठा से ई पर्व होइ छै। हम ओहिमे लहसुन प्याज खेतै, मीट मछली अंडा खेतै, ई तऽ पापे करनाइ न भेलै यौ, पापे करनाइ न भेलै। आँय हाँ जे भी माँ बाप अहाँके पर्व करे है सहे है पबनौतन या हुनकर सेवा सत्कार करू। ई जरूरी नहीं छै कि अपने पर्व करबै तब जाके अहाँके पुण्य होत। माँ बापके सेवो कयलासँ अहाँ सबके बहुत धर्म होत। ताहि दुआरे जे पबनौतन माँ बाप या घरमे जे भी कुछ या हुनकर मदद करू, सेवा सत्कार करू। पाबनिमे जे भी पान प्रसाद है सबटा लाबिके दियौ। ई जरूरी है कि जे पाबनि करबै वएह सबटा जोड़ि जोड़िके लैतै। आँय आ जेहन गलती हमर पुतोहु करै छल ओहन गलती नहि करब, नहि करब ओहन गलती। माय बापके सेवा करू। आ छठि पाबनि बहुत ही नेम निष्ठासँ होइ छै, अहूँ सब धूमधाम से मनाउ, सब गोरा मिल के सब परिवार के साथ खुशी से मनाउ। हाँ। क्योंकि छठ पर्व जे छै बहुत ही महान पर्व छै आ नेम निष्ठा होइ छै। तऽ प्रेम से बाजू छठी मैया की जय।